Hitler Diwan. चल संतलाल आइ देखिए एहि टोल में घूमि फिर के चला घूम आबै छियै। जानू ससुरा में किनबो हम एक बीघा जमीन। ओ बस, ओ बस, की रे रे? देख केने चलै छ हे जगह टांग की ले गेला भैया। की रे रे बड़ भाई? देखी रे, सुन के रे। हां हमने सुनबा लगला तरफ से बोलो, हम सुनबा। हे केहन आदमी छ ओ भाई तो चलो ठीक बच्चा के सीधे काटू चल। माफ गला रामलू के चश्मा लगबे पड़ता बुझला। ओ भाई केहन एगो गो लोग छोड़ू भाई कुत्ता बानर लोग भाई रोडे पर झड़ा फिरा कुछ बोलते ना। हां कान कपार झाड़ देबे एकरा बुझली। सबके जे छै ने ओना नहि मारबे तो भाई रोड बने के बड़का चले फिरे के लिए झाड़ा फिरे के लिए रे। टांग के जे छै से नीचा कर हैं? देबै ऊपर कर देबै चला ने भाई कुत्ता बानर लोग भाई रोडे पर झाड़ा फिरा कोई छै। कोई नहि छै कोई कुछ बोलते ना। हां कान कपार झाड़ देबे एकरा बुझली। सबके जे छै ने ओना नहि मारबे तो भाई रोड बने के बड़का चले फिरे के लिए झाड़ा फिरे के लिए रे। टांग के जे छै से नीचा कर हैं? देबै ऊपर कर देबै चला ने देख लेबै हमहूँ। केकरा औकात छै बोले रे केकरो बापा के रोड छियै। ए, कने सब के बोल गेलै रोड पर जे छै मतलब आगा दै छी तऽ तोरा नाना के रोड छियौ की? अरे नाना के रोड नहीं तोरा नाना के रोड छी रे। हँ छियै, हमरा दादा के रोड छियै। कि हमर दादा के रोड छी रे। झाड़ा नहि फेरबै तऽ करबै की? ई रोड जे छै झाड़ा फिरे लए झाड़ा बनल नहि छै। फेरबै तऽ की करबै? पानि मे केना जेबै रे? नहि बाथरूम छै नहि कुछो छै, की करबै? रोड के बगल मे झाड़ा नहि फिर सकै हाँ, छी। रोड मे झाड़ा फेरेबै। लाठी लए दहक एते तोरा मन बना छौ। हमर बयान नहि छै रे। ए दिमाग नहि खराब कर ए, देख कतऽ ले। रहै छी रे? हाँ कतौ रहै छियै ओस तोरा कोन मतलब छै रे? तोरा कोन मतलब छौ झाड़ा ए फेरेबै? रोड पर जे बोलै छी हमरा मुखिया के बनायल रोड हमरो छियै। मुखिया के रोड छियै। तोरा मुखिया के रोड छियौ? की छै तो देखी रे। के वार्ड के लोग छै की हो? हैं फोन लगाबियौ मुखिया फोन के। लगा। तोरा अखने हम एते पावर में बोलै छै लागै छै अपने वार्ड के लोग छै की? अखने हे मुखिया के हम फोन लगबै अरे छी। कतौ छोरा सब छी रे। पता नहि कतऽ के छियै, नहि छियै रे। बगर बगर करे जाइ छी, जाइ छी तऽ चुपचाप हे जाउ ने। अहाँ के के बोलेलक? नहि तऽ तोरा तोरा बीच में कथी लाबि तोरा गेलियै? ई हमरा पंचायत गाँव करे के लए हम मोर बोलै छी। छियै, जाइ छी तू तऽ अपन चुपचाप जो ने। तऽ बीच रास्ता पर किया झड़ा फिरे के और हेतै आब जे 9 लाख रुपया लगल छै रोड मे रे। हैं 9 लाख रुपया लगल छै। हगैया हगैया, हाँ। हगैया 9 लाख तब कथी सरकार लए? देलको रहे। फेर कथी लए? हैं कतऽ बोलै हमरो लगे परमिशन हगल लगल देलको छै। 9 लाख है। देखि टेंट पर लागि गेलै नी। लगतौ ओनाहिते। हैं, ई- नहि जाइ छौ तऽ नहि हम दिही। की कहै छियै एतऽ से तू काटि के फेंक दे। तो हो प्रांत में अरे अरे, मार के छियै रे। तो तो प्रांत में दिमाग खराब करी। नहि हम आब तऽ सबसे ओ सबके पहिले मारे लग सबसे पहिले मुखिया जी के गांव के जे वार्ड सदस्य या मुखिया हेतै तकरा फोन करल जाय तब निर्णय हेतै। पूछो ना तू जे मुखिया के जो बोला के लागो। हम जाइ छियै ला ला लगल छै बुझलह ओना हाँ, तऽ जो- पानि छै ओना नहि हेतै गाड़ी से लाश हम लाबि लै छियै। अरे ककरो बोला जो बोला बच्चा बोला जो मुखिया चलाबै ला। तुखिया तऽ हमरा जो, जो, जो। राज चलै छै बोले या मुखिया अखने तुखिया हम कुछो ने देखा काम दै करै छियै। छथिन। अरे हमरा आर के राज छियै तोरा ई नहि बुझा पड़ल छियै। हमर बनायल रोड छियै हमर मुखिया हमर मुखिया। कहबे ने करै अहाँ सब जाइ छियै तऽ जाउ ने यौ। पानि छै खेत मे तऽ धिया धरा केना फिरतै? सरकारी घरे गेल ने बनेने छै। रास्ता पेरा छै लोक बेताबै धिया पुता धरा फिर देलकै। बाथरूम बनाओ। पुंडा बतियाबै छै। भीतर के बाथरूम मुखिया। तोरा अखन पता नहि चललो हन कतेक हम पहुँचल छियै। एतऽ से लए कऽ मधेपुर आ मधेपुर से मधुबनी आ मधुबनी से पटना बुझि गेलही आ पटना से डायरेक्ट हमर दिल्ली तक पहुँच छै। तोरा ई तोरा नहि बुझा जे पड़ल। करना है से तू क्या ले बुझली? बेसी हमरो लबर है पहुँच बहुत छै रे। बेसी लबर लबर हाथ नहि लगेबही। कथी रे के छै रे? कतऽ रहै छै? की कहलबी? भीड़ केना गेली तू? मांगल केना भेजै छी रे हमरा गवा के रे? हाथ हाथ लगा दे। हाँ, फोन लगा। लाठी से हाथ तोड़ि देबो ओतऽ रंगदारी के। लाठी से। लाठी लाग, लाठी लाग। लाठी एखन नहि मारी, एखन नहि मारी। नहि, नहि, नहि। पहिले फोन लगबै। लगा फोन लगा केकरा लगबै छै? हमर मुखिया नहि छियै? रंजीत रे दूगो राइफल लेने आता ठोक देबो हम कहै छियौ ना। जो जो तू ठोक दे हमहूँ देखबै राइफल कते छै। आ ले दूगो रे झड़ा झपटा धिया पुता जल्दी आ, तोरा जल्दी आ। के समझेतै हमरा से बता दे। हाँ आ घर फजे तू देत जाइ छी। ई भूले वाला छियै कि तोरा के बाबला रोड तोरा बाबला रोड छियौ? हमरा बाप वाला नहि छै तोरा बाप वाला छै। हाँ छियै मुखिया जी हमरा मुट्ठी में छै मुट्ठी में। हमरो मुट्ठी में छै मुखिया जी। मुट्ठी में छै मुखिया जी। जो तो जो दै छी फोन वोट लगबै हमहूँ दै छियौ। छियै मुखिया जी। मुखिया जी के हम अखन तुरंत फोन लगबै छी। तोरा के ढील ढील नहि बुझा पड़ौ। हाँ, लगा लगा तू मुखिया जी लगा केकरो लगा आ तऽ धिया पुता हेलो। धरा फिर लगा के हाँ हेलो प्रणाम मुखिया जी। प्रणाम प्रणाम। के छै हिटलर यौ? हाँ हाँ हम हिटलर बजै छी। अच्छा की समाचार छै गाम घर के? अरे गाम घर के समाचार की कहब, समाचार तऽ बड़ बढ़िया है लेकिन रोड जे एहि बेर अपना आर के बनेलियै रहे। हाँ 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 अबरीज बनेलियै से। आब की करब ओही रोड पर हमसब घूमै लेलहुँ हन। हाँ लेकिन एहन चीज ने राखि देने यऽ जे ओ बुझियौ हमरा एबो तऽ नहि हटि रहल यऽ नहि हटा रहल यऽ ओ अहाँ एबै तबे हटत। कोन एहन चीज छै से अहाँ बुते नहि हटि रहल छै? एते गाँव के आदमी सब छियै हमरा आबि जेबै तब नहि हटतै। कोन एहन बड़का चीज छै? पहाड़ अहाँ तऽ कोनो नहि मुखिया जी छै। अहाँ डर से नहि एबै। कोन एहन चीज छै डर से नहि एबै यौ? चीजे एहन भरिगर छै, अहाँ नहि डर से एबै। आइ तोरी केहन कोन रोड पर चलि गेल हन, कोन एहन चीज चलि गेल हन से बड़ा हमरा जेबै भीड़गर तब छै हटतै। मुखिया जी, अहाँ एबै तबे ओ अहाँ बुते हटत। आ फोन हमरो पर बता देब तऽ अहाँ डर से जे नहि एबै तब अहाँ बेलोके मे रहि जेबै। एतेक आदमी छै जकरा नहि हटा सकै छै, हमे जेबै तब हटतै। अच्छा सोचै छी हम, हैत तऽ आबै छी। ओ देख ले। आ हम भेज देने छी संतलाल के नाव लए के। भेजने छियै ने? हँ। अच्छा भेज तुरंत केकरो तुरंत भेज कुछ नहीं, कुछो नहीं। तुरंत हम आबि रहल छी, तुरंत। डिस्टर्ब नहि करबी। ए के सब बोले तू यौ? दफ्तर ने बोला ले, तू केकरा बोलबै छी? उल्टले तू एतऽ गाँव समाज में धिया पुता केकरा के मना करते? के बोले ने, बिंदेश्वर बोले की यौ? अहाँ आब जल्दी आउ, देखियौ तऽ कबर फोड़ी भए जायत। अच्छा तुरंत हम आबि रहल छी, एहन समस्या छै तऽ हमरा तुरंते आबि जल्दी पड़तै। जल्दी आउ। तुरंत हाँ तुरंत हम जल्दी आबि रहल छी। मंगाओ मुखिया जी के, तবে फैसला हाँ हेतै। 10 मिनट हम पहुँच जायब। चला तऽ हम ठीक छै, रखो रखो, चलि चलि। मुखिया मंगाओ, मंगाओ मुखिया जी के। बेसी अथी भए गेलियनि की? हे, तू दोसर गाँव से आबि के गाँव में रंग रंगबाजी करमे? हँ, ई गाँव हमर खरदल गाँव छियै। की कए खरदल लेबही? छियौ। अरे जतऽ तोरा जाइ सब छै, रंगबाजी जतऽ जाइ छै निकलि जो ने जेतौ। तऽ मारतौ, सब बड़ खतरनाक लोग छै। बोलाबै एखन आदमी के। अपने सब खतरनाक छै। एके विचार के छै यौ। एके विचार नहि तऽ धिया पुता के मानि के चलू। सब घेर घार करबै। धिया पुता के के मना करै छै हमरा से बताउ। अखन तक नहि चिन्हली हन केहन मूड के छियै हमे। कोई मूड सुन नहि काम करत होता, बुझलियै? अहाँके गाँव में काम करत। आबऽ दही मुखिया के तोरा बोला। हाँ मंगा लिया मुखिया के, मंगा मंगा, देख लियो तब दिया लागबे तब दुनू के लागि जेतै। आ लाठी चलते दोसर ओइ भाइ देबौ रसगरे हमे। दोसर गाँव से आबि कऽ रंगबाजी करै छै। मारि देबौ देखिए एखन। दोसर गाँव से आबि कऽ रंगबाजी होतौ। मंगेबै अखन गाँव समाज के? तामस टसको नहि देबो ओतऽ से, एक बेर बोला ना मुखिया मंगेबी। तुखिया के मारेगा तो लगा। हाँ टसको नहि देबो ओतऽ से, बुझलियै? हमरे लाठी हमरे ऊपर तू देखबै झाड़ो। मार मार न करतो तऽ तू दोसर गाँव से आबि कऽ तऽ तू गैर फजैत देबही रे। हाँ? गैर फजैत देबही। मार नहि करै छौ। मुखिया जी के तोरा के नहि मानतौ। मारि कर दे तखन से। दुनू गाँव के मारि देबौ रे। बोला तो नसरे छोड़ा सब छोड़ा सब बोला तो बज्जर के हाथ हाँ मुखिया जी बोला, मुखिया जी बोला, मुखिया जी मुखिया जी बोला, रफल रफल लग गया रे। भुज देबो सबके, रफल लग गया। ना देखिए कते रफल हाय, कते रफल देखने। बंदूक ले आ, बंदूक। एकरा दुनू शांत रहो मुखिया। हेलो मुखिया जी। हाँ बात भए गेलै। मुखिया जी, आराम से। मुखिया जी बोला, बोला मुखिया जी, चल तोर बोल, चल। मुखिया जी बोला, बोला बोला। चल तऽ मुखिया जी एले हन। चल रे, की चल रे मुखिया जी रे? बैल छै। बता देबो ने, चल चल चल। हाँ मुखिया जी लग चल रहा होता। याद है छौ। हाँ हाँ देखिए वार्ड सदस्य यार लगे जा बैठले छै। वार्ड सदस्य के पीछे रहियन हर समय, कोई काम के नहीं हन। अइबे करलहुँ, काम बहुत बात भए गेल। हाँ बैठ बैठ, मुखिया जी केना छोड़ि देलही रे? मुखिया जी आबि रहल छै, आबि गेल छै, गेल छै कन। तैं मुखिया जी के मुखिया जी, खराब अभी- ले गेलो रे। नहि नहि नहि, मुखिया जी आबि गेल। देखिए। हमर हम जाइ छियै मुखिया जी के बोलला, हमरा मास्टर साहब के द्वार पर बैठल छै। ठीक तू छै जो ओकरा संगे जो। जल्दी बोले नहीं हमर एहि द्वार के पता नहि रहै ओकरा, हम लेना आबै छियै बोले ने। तू जो, तू जो। मुखिया जी तू जल्दी बोला गेला मुखिया जी के। लगे मुखिया जी तऽ आबि गेल। हाँ समझ है। हाँ चल। हाँ, की भेलै समस्या यौ? चलू देखिए, बहुत बड़ा हिटलर पर समस्या बहुत गंभीर चलि रहल हिटलर बहुत फोन करै छै, कहै छै की ने चलि एल हन रोड पर, एहन कोन चीज छै? बहुते फैसला हैत आइ। हाँ चलू देखिए कता की भेलै हन, केना मारिपीट, बड़ा मारिपीट भए रहल छै, देखलियै हन। समझैया फोन वाला पर- नहीं हन, उ पकड़ के उन्ने से एलै हन, पकड़ ए के। हिटलर यौ। हाँ पर सबके डंगबे गेलै रोड पेरा में। अच्छा चलू तऽ आब जाय देलाके बाद ने पता करबै ककरा साथ की भेलै नहि भेलै। कतऽ की छै रोड के बात कहि रहा केना की नहि रोड पर कुछ छै चलियौ ने ओतऽ जेबै तऽ सब गप अहाँके समझ मे आबि अच्छा चलू देखिए तऽ पहुँचिए ने गेलियै। चलू सब बैठल छै, मुखिया जी टा पीछा रहे। जी मुखिया जी के बैठल दियौ। हे अरुण, 10 कप चाय बनेना है, मुखिया जी आबि गेलै। हाँ हाँ वाह, एते अहाँ हम कने कते दिक्कत में पानि लाओ और चढ़ि के एलहुँ हन, सौंसे थौले थौल कीचड़ एकदम बदबू एतेक मारे रोड सड़क दिसन से केना केना केलियै, केना की समस्या भेलै? भैया लगे छै मुखिया जी के तोरे तोर पता चलि गेलै हो। नहि रे मुखिया जी, देखियौ बात ई छै, मारि भए गेलै, जहाँ अहाँ एलियै तहाँ मारियो भए गेल। अच्छा अच्छा। हम तऽ अपना भैयारी के फोनो कए देलियै, कहलियै राइफल दूगो लए के आ। भाई राइफल इलेक्शन से राइफल के बात किया करै छथिन? अहाँके अगर 10 मिनट लेट अगर अतियै तऽ पक्का अहाँ तऽ गोली बंदूक चला देतहुँ। वाह, चलू अच्छा कोई बात नहीं छै, सब चीज समझौता से अपन सब केना की दिक्कत छै, केना की लड़ाई भेल पहिने हमरा बतेबै तब ने। राइफल सब राइफल नहि छै रे। हे अखन हे बैठो, अखन आउ बैठो, हमरा बोलै तब कथी ला हैं? मुखिया के सामने लबर लबर नहि बोलै। हे आउ शांत रहू, अहूँ बड़ बोलै छी अहाँ से यहाँ दुआर ते हम दुआर बोलबै हम अहाँके वोट हम जीतै नहि छी अहाँके। जीतै नहि छियै तऽ हम अहाँ काम नहि कर रहल छी। अखन अहाँ पी के अहाँके हम राइफल ओकरा मारि दू, राइफल राइफल चलो ने सर काम। तऽ उ ओकरा समझाइयो। सब समस्या के ना निदान नहि होइ छै, हल होइ छै ओकर सब चीज के राइफले तऽ उ किया हमरा से टकरा गेल से शांत रहू। आप पूछै छियै सोचै चाही के छियै नहि छियै, मुखिया जी के आदमी छियै पर्सनल। सीओ के लगे फोन आबि रहल छै, अहाँ सब एते परेशान करलियै ने, सीओ साहब 6000 वाला डलै तऽ सेहो वाला फोन कर रहल छै। अच्छा हाँ हाँ करै छी सीओ साहब, ओकरा नाम कर दियौ। करै छी फोन करै छी। अच्छा लिस्ट बना के तैयार भए गेल छै, कते दिनमे डला? 10 तारीख के। अच्छा ठीक है, ठीक छै, रखू रखू चलू। हाँ बोलू तऽ देखै छियै कते फोन आबि, हमसब ओते अथी छियै। देखियौ की खातिर भेलै हन मुखिया जी, हाँ हम कहि नहि सकै छी, अगर कहब तऽ अहाँ अखनो डर से नहि जेबै। एहन कोन चीज छै डर से नहि जेबै? अरे चीजे एहन छै जे अहूँ नहि डर से जेबै। हमरो अहें हटत मुखिया जी, पक्का बात यौ, ककरो बता बैठ ना, बार बार कहै छी बैठ ला। हमरा हाल बेइज्जती करा रहल छै, बैठू। हम एलियै ना, हमरा सामने मारि पीट कर लगै मुखिया जी, धसाइए देबै केओ हमरा। अहाँ मैन आदमी मैन के ने सब बोललियै हल्ला अहाँ तुरंत। अरे ओतऽ जेबै तऽ अहाँ हटा सकै छियै, ठीक छै, हटा सकै छियै। हम कोन अहाँ एते रावण छियै आ बजरंगबली छियै, उठा लेबै हटा देबै। ओ छै अहाँ पावर छै, अहाँ हटाइयो देबै। एहन नहि हमरा कुछो कोनो चीज उठा देबियौ अहाँ सब एहन नहि। चलू ओतऽ फील्ड मे चलू, बेइज्जती अहाँ नहि कराबू हमरा। चलू चल संतलाल चलू, चलू देखिए कोने छै की छै एहन पावर, मतलब डरो लगे जाय में कि अहाँ सब एहन बात कहि रहल छियै। हे मुखिया जी, अहीं सब रास्ता पर जे तब पता चलल, रास्ता पर जे तब पता चलल। तखन से कहै रहियै एकरा के छड़ा के भेलै की एकरा कोनो पहुँच देखी तुरंत हम मुखिया जी के बोला लेलियै अपना गाँव से की रे। गेलियै लाख लाख लाबै लए। हां आ लाओ एतेक टाइम लगा देलक आब तऽ अहाँ सब की की बात एकरा आर के भेलै छै। हां कोनो इगी दुगी लोग छै, बुझबे नहि करै छै हमरा एकर केना। अच्छा अबरी अहाँ सबके सब चीज इहो समस्या के हल भए जी, अबरी समस्या के हल कर। आज पहिने हमरा अखनका समस्या देखो तऽ की एहन भए गेल समस्या देखबै तऽ ई तऽ इलेक्शन अबरी जीतब तऽ सब चीज करिए देब, ठीक छै। देखियौ मुखिया जी, अहाँ टेंशन नहि रखब। एते हमरा संगे झगड़ा भेल, सुनियौ ना, झगड़ा एते भेल हमरा आर के। अहाँ जे कहियै एहन रोड पर हटि नहि हमरा आब आगे जाम डर लगे की छै। अहाँ कहै छियै हटि नहि सकै छै, हम जेबै तऽ हटतै कतऽ की छै देखो ना। चीजे एहन छै मुखिया जी, अखनो हम कहै छियै भागबै टा नहि अहाँ डर से। हमरा एहन देखियौ जान के सबके अथी जे डर छै, अहाँ सब सब कहै छियै हम जेबै कहीं एहन चीज है कि की यौ कनी हमरा डर लगे। नहि डरपोक तऽ नहि छै, सीना तानि के चलबियौ कोन चीज कहै छै तऽ फेर अहाँ एहन गप किया बोलियै। चलू देखाउ अहाँ कोन चीज हिम्मते पर हम सब वोट। हां एकदम हिम्मत वाला बात छै। की बात छै साहब जल्दी बताउ तऽ केना की बात छै। अखनो अहाँ हिम्मत कए लिअ, पूरे हिम्मत छै। अहाँ कहि देलियै हिम्मत है एते आदमी अहाँ डरपोक नहि छियै, एकदम बिल्कुल डरपोक नहि छियै भैया। एकरा एते हिम्मत छै तोरा सामने सामने बात कर रहल छै, देख ला कनी उ तऽ छै, लेकिन हमर भागना छियै। अच्छा ई देख ला एकरा। नहि नहि बच्चा बताब डर नहि हैत। नहि बिल्कुल डर नहि, अहाँ देखो ने कोन चीज छै, पक्का नहि डर हैत यौ। ए मुखिया जी, अहाँ से सभी ने विनती है तो झाड़ा फिर देगा कहीं सेट करवा दिए। बाप रे, तो अहाँ तो सब काम नमस्कार श्रोतागण, यदि हमर ई कॉमेडी अहाँ सबके अच्छा लगल हुए तऽ अहाँ सबसे विनती निवेदन यऽ कि एहि कॉमेडीके लाइक और सब्सक्राइब जरूर करब। हम विजय जी अहाँके एहि एहि कॉमेडीमे मुखिया जीके रोल निभेने छलियै। नमस्कार। हम दुखी कुमार, ई कॉमेडी अहाँके अच्छा लागल हैत, एक सब्सक्राइब, एक लाइक जरूर करब। धन्यवाद। नाम हम हिटलर दीवाना। जतेक मैथिली कॉमेडी देखेवला श्रोतागण छियै, सबके हम कोटि कोटि प्रणाम करै छी। अगर ई कॉमेडी अहाँ सबके नीक लगल हेतै तऽ एगो लाइक आ सब्सक्राइब जरूर करबै। ई कॉमेडी कोनो एहन पर आधारित नहि छै, मुदा हमसब अहाँके लेल आओर हम अपनो लेल, सब गोटेके लेल जे छै एगो मनोरञ्जनके लेल जे छै ई कॉमेडी बनेलहुँ। अगर नीक लगल हेतै तऽ जरूर सब्सक्राइब करबै, भूलबै नहि। जय मैथिली, जय मैथिली। जय मैथिली, जय।